रुक रे रुक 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 कथी भेल नेताजी कथी लए रोकलियै ओतऽ एहन ठाम रोकलियै जे डरकबै तऽ डरकिते रहि जेबै तू नहि बुझबही रास्ता सीधा छै से हमहूँ देखै छियै सीधा छै लेकिन एहि दने जाए नहि पड़तौ जाहिठिना जाइ छी अपना आरके ओहिठिना जाइके लेल ई रास्ता नहि जाइ छै एहि नीचा दने झड़ऽ पड़तौ एना कऽ गाड़ी एते लगा एहि साइडमे साइडमे लगा ने साइडमे तेहन जगह रोकलह हन हमारी हँ लगा ए दऽ कऽ चल ए दऽ कऽ ओतऽ ऊपर होइ के छै ओतऽ देखै छी कतऽ? लोक सब जे ऊपर होइ छै हँ ए दने धसि कऽ ओतऽ ऊपर होइ छै तब ओहि जगह पर एबही हेलमेट ला लेबा नहि हेलमेट राखि दे राख हँ, राखि दे चल हँ चल ना गाड़ी चल ना तू हम देखने छियै ने बाप रे बाप एहि जगह जाय वाला छलै नेताजी इएह सब रास्ताके बात केने छियै तू की बुझबी यहाँ सब रास्ता हँ सारा बनबैके बात ठिका लेने छी फानबै तऽ ओही कथन लेकिन एकटा बुझै छी ई बनबैके भाँज हमही लेने छियै लेकिन बनेबै पीसी देतौ तब ने छोड़बै एहि ओहिना ई कहलहुँ ई मुखिया जी आबै छलै एहि सबमे घर केकरा केकरा पड़ल छै की कहब घर तऽ पड़े लए नाम तऽ सबके लिख कऽ लए गेलै हँ सब कोइ कहलकै जे हमरा घर होना छै हमरा घर होना छै सब कोइ लिख कऽ तऽ दए कऽ गाँव विषयमे या कि वार्डा कार्यालयमे लेकिन अखन तक तऽ नहि घर गेलै नहि नाम आयल गेलै हँ हँ एकर कोन विचार कयल जाय एहिठाम नहि जब से बात नहि बुझै छियै अहाँ मतलब जे कने मुँह गढ़ा सब छै ओहि सबके मतलब घर जे छै से तुरन्त भेट जाइ छै जे गरीब दुखिया सब छै ई आबै छै घर ककरा खातिर जकरा किछु नहि छै ने खेत छै ने पथार छै ने कोनो बात व्यवस्था छै तकरा लेल आबै छै लेकिन जकरा जकरा खेत छै वएह सब की कहै छै समटै छै अगाड़ीमे पहिने लॉक वएह लगेने रहै छै दूटा टाका केना बचतै ठीके कोन हिसाबसँ रहतै लेकिन मुखियो जी हम सुनू ने कहै छी मुखियो जे जी छै जे मतलब जाके सब चीज कहि सुनि कऽ ओकरा आयल रहियै नाम ताम लिखेने रहियै एहि बेरिया तऽ भए जेतै छै रास्ता जायवला ए एहन एकरे पैसा ही पर उठेबै मुल्क मुल्क टका उठा कऽ आधा छिधा कए कऽ बनतै एहिमे झोलंगे पुल छै बेसी कथी के दै के छै एहिमे झोलंगे पुल छै भेलै तऽ भेलै नहि तऽ अमेरिका बजट चपूत कऽ अगिला बेरमे पारल जेतै तऽ तहिना चलै छै भेलै तऽ भेलै नेतागिरी रुपैआ खर्चा केने छै रुपैआ वाह तब 1 करोड़ रुपैआ खर्चा केने छै अहिना 1 करोड़ तब तऽ देखै छै भोर वखत मे केना केना हल्ला उठबऽ पड़ै छै अपना हल्ला एते मेहनत करऽ पड़ै छै तब धूप फ्रीमे सके तब तऽ ओहिना करके अपना आरके कते भीड़ पड़ै छै आब बुझलक की जे बैठले बैठले भए जाइ छै ओहिना होइ छै बड़ समस्या कहिले नेताजी आओर कहिते नेताजी ये एलै कहाँ कहलकै तऽ आबै छियै सब चीज ओरियाल छै एहिठाम बैठल छियै हमरो आशा ताकै छी एतै की टाइम देने छै से देखै खबर देने रही ने रे तेना रहियै जे आबै छियै कनि लेट लगतै 5 मिनट ए ए नमस्कार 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 आयल जाउ आयल जाउ आयल जाउ नेताजी पिसा पिसा नहि नहि कोनो बात नहि अपने घर छियै नहि बैसू ताहिके ने, लेल नहि बैसू कोनो ने बात। अपने घर छियै हमरो सबके अहाँके इंतजारमे छलियै बैसू बैसू हम की नहि केलहुँ से कहू तऽ आँय जीत कऽ जे गेलहुँ हम तऽ की नहि केलहुँ जहिना जहिना कसम खा कऽ गेल रहूँ ने हम मठ मंदिर कोइठिना ने हम कसम खेने छी नहि से तऽ आ की नहि कए कऽ गेलहुँ अहाँ सबके नहि धन्यवाद छै अपने जे वचन देलियै रहि गेलै अहाँ घर लग ओ बोल्डर क्रेडिंग एवरी नहि भेलै तऽ की हेतै अगिला साल अगिला साल हम एहि पद पर नहियो रहबै ने 5 सालके बाद एहि पद पर नहियो रहबै तैयो अहाँके काम जे छै से हम करा देब नहि ई गप तऽ बचि कऽ गेल रहियै सुनू ने कहै छी जेना डिहबार बाबा लग कसम खेने रहे एहिठिना ई अधूरा मन्दिरके बना देबै सेहो नहिए बनेलकै अहाँ ठीके। सब देखियौ अहाँ सब जे छै से हड़बड़ा जाइ छी नहि अपने कुछो नहि बुझलियै छै सुनल जा आब कहू तऽ अपने मंत्रालय मेहरबानी- तक से गप केनाइ ओकरा पीसी देनाइ एकरा पीसी देनाइ ककरा करा सिंचाइमे कहू तऽ एबरी वर्षा नहि भेल कतऽ कतऽ बोरिंग नहि देलियै हे तेरी हमरा कम बोरिंग तऽ सगरे देलियै पानि कतौ नहि फेकैया बोरिंग तऽ आब ओ सगरे लियरे खेतमे सूखि देलियै। गेलै तऽ हम की करबै कहू तऽ पानि कतौ नहि लियरे फेकैया सूखि गेलै तऽ हम की करब देखही तऽ कते माल बकरी खाली बीए काता काता चढ़बैत रहै छै अरे ककर रे माल बकरी वाला सब हे रे अरे बिया खेतै ओना लए ने जो रे जे जे मन फुरै छै से से करै छै ओते जिलाके खसल छै ओना से नहि लए जाइ छै आ बिया लए धने रहै छै सबटा बेचना भैया गो या बैठ बैठबै नहि, हमरा तऽ लगे हे ओहिठिना कथीके भीड़ छियै ओते। आ उ नेता रामचंद्र नेता आयल छै। रामचंद्र आयल छै? हँ हँ। कथी खातिर आयल छै? आब की जाने, हमहूँ ने गेलियै हँ। तऽ चल ने टहल कऽ देखबो चल। करबै तऽ हँ, तऽ बलो चल सेठा ने। बैठल छी, आयल छै तऽ जाकऽ कुछ बुझबिही तब हँ, ने। बुझऽ पड़तै के। एहिना मे छुटि जाइ छौ बात विचार करै लए कुछो। सब कोइ लिखे काहे ने हमरा भेटै छै? लिखेले नहि, लिखेबे नहि केलै देखी। देखियौ, हमरा जे अहाँ सब जीत कऽ पठेलियै, ई गरीब बस्ती छियै, हम सब बात बुझै छियै। रहलै बात जे अहाँ सबके घर चाही, अहाँ सबके नाला खोला नाला नियंत्रण चाही। हँ, हमरा तऽ गरीब वएह के लेल- वएह ने सहयोग हँ, छियै। इएह ने सहयोग तऽ छियै। ताहि दुआरेसँ एहि बेर आयल यऽ घर। घर एलै? हँ। तऽ हमरा तऽ घर चाही ने। मंत्रालयसँ लड़ि कऽ एहिठिना जे छै से घर लाबलियै, ओ जे छै से हमरा अथीमे पड़ना चाही, ताहि दुआरे मंत्रालयसँ लड़ि कऽ लाबलियै जे हमर पंचायतमे जते भी गरीब गोरबा छै सब खुशहाल रहना चाही। हँ, धन्यवाद छै। हमरा के चाही तऽ लियन, तऽ की लिखेबै, की करऽ पड़तै, की आ कर? ओहिसँ पहिने एकटा गप कहि दै छी अहाँके, सबके नीक लगैवला बात कहै छी, ई नहि कहै छी जे ई हम अपना तरफसँ कहै छी। नहि। हमरा तरफसँ 2-4 हजार दियौ पड़तै ने, से दए कऽ हम लाबैवला काम करै छी। हँ, तऽ ओहिना होने हमरा आरके चाही। नेताजी ने अरे, ईमानदार अपने छै। नेताजी छियै तऽ ईमानदार। अपने ने लड़ि कऽ आनबै तऽ हमरा हेतै, देतै कोइ? रहलै बात जे ओहिमे 5-5 हजारके टाका लागत। 5,000? जी। ओ कोन काममे? आब जेना देखियौ, मंत्रालयमे जाय पड़ै छै, हमरोसँ ऊपर कोइ छै, अच्छा, तकरोसँ ऊपर कोइ छै, तऽ ओतऽसँ लड़ि कऽ ई चीज लाबैके लेल ने, तऽ हमरा आरके नहि चाही तऽ दोसर गोटे दए कऽ लए जाइ छै, तऽ हमरा आरके कहलियै जे नहि, गरीब गोरबाके भला केना हेतै? एबरी अपना ताहि दुआरे एरियामे। 5-5 हजारके रुपैआ लगत, जे हम 1-1.5 लाख टाका तीर के ई चीज लाबना छियै। यौ नेताजी। कहियौ। एक सेकंड, एक सेकंड। मानि लिअ हम 5,000 देबे करब अहाँके, मानि लिअ अहाँ नेताजी छियै तऽ अहाँ जीतल छियै, जीतेने छी सब जनता मिल कऽ अहाँके, तऽ हम कहलियै हमर नेताजी छियै तऽ लाभते। जब गरीब आदमी सब अहाँ 5,000 रुपैए लेबै, लैए लेबै, तऽ ई 5,000 रुपैआ कतऽसँ लाबि कऽ देब अहाँके हम? तऽ ई बात पछाड़ी नहि कहबै। हँ, तऽ से हमरो के हमरो के नहि चाही बाबा, हमरो नहि के चाही घर दुआर ने, हमरो पाँच के हजार नहि छै आ न की हमरो कहै तऽ छै, खाय लए हमरा मरै छी अखनी, धिया पुता अखनी घर नहि छै। अहाँ घर देख के गेलियै, अखन कहै छै लड़ि के लाबलियै ऊपर। आब छै कि देखियौ, तऽ पछाड़ी नहि कहब। आब घर हम अहाँके घरमे आबि कऽ दै छी। हँ, तऽ ओहिना दिअ घर, बोलू लेबै हमरो के तऽ पैसा पैसा लगतै। सुनू ने, हम नहि मांगै छी, हमरासँ ऊपरमे जे छै। आखिर हमरा तऽ गिन कऽ दिअ पड़तै। तऽ हम अहाँके पैसा नहि ने लेब, हम ओ उपरका के देबै तब ने अहाँके घर पड़त। बाते नहि से तऽ बुझै बुझि छी। गेलियै हँ। नेताजी। एना सुनी कहै छियौ, पैसो वाला बात रहितियै, रातिमे 2,000 रुपया मात्रे लाबली, आइ नेताजी मांगै छै 5,000। 5,000 कतऽ? नहि लेबै। नहि, हँ, नहि नहि नहि। नहि लेबै। नहि नहि, 5,000 रुपया हमरा के नहि दिअ सकब। हँ, देबै हमरा गरीब आदमी, हँ, हमरा खाय पियै लए मरै छी, घर नहि यऽ। हँ, अहाँ सबके मुँहमे हम साइन के देबे कर, घोटबै अही सब ने, आ नहि लेबै तऽ पछाड़ी नहि कहबै जे हमरा नेताजी जाइ के छियै तऽ हमरा के हम रामचंद्र जी के जिता देलियै, किछो नहि कर सकल के से नहि। इएह ने देखबो करब, बुझबो करबै की केना छै। कोन चीज आयल छै, केना छै, नहि छै, से बुझऽ पड़त ने। तोरा आरके तऽ खाइए खातिर मरै छी, कोन चीज आयल छै या नहि आयल छै। नमस्कार यौ मुखिया जी। नमस्कार, नमस्कार। यौ यौ, बैठल जाउ। बाप रे बाप, बहुत दिन के बाद अहाँ जीत के एलियै है यौ। हँ हँ, जीत के गलत है आयल अहाँ। वएह तऽ कहै छी। साइड में साइड डिसाइड के बात नहि छै।